अहाँ जे टकाके बात कऽ रहल छियै तऽ पेंशन भेट रहल छै अहाँके? पेंशनके उम्रमे छियै? हँ हँ। ओकरो 400 से 1100 तक कऽ देलखिन हेँ, तऽ ओकरा केना देख रहल छी? नीक भेलै। एहिमे किछु प्रगति भेलै जे ओहि गरीब आदमीके जे ओ भेटलै 1100, तऽ जएह किछु राहत भेलै। मतदाताक मोनक बातक यात्राके लऽ कऽ एखन हमरा सब सहरसा विधानसभामे पहुँच गेल छी और एतऽसँ वर्तमानमे भारतीय जनता पार्टीसँ डॉक्टर आलोक रंजन विधायक छथि। एतऽ मिथिलाके परम्परा जे ताश होइ छै, ई बाबा सब एतऽ खेला रहल छथि। हम हिनका सबसँ बात करब, मतदाताके मोनमे एखन की चलि रहल छनि, आबयवला विधानसभा चुनावमे फेरसँ 2025मे नीतीशे कुमारके या फेर बदलाव देख रहल छथिन, ई सब जनबाक हमरा सब प्रयास करब। की नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै गौरी शंकर मिसर। एहिठाम अधिकता बीजेपीएके कारबार यऽ तहन। बीजेपी के कारोबार छै, मतलब सरकारमे बदलाव देख रहल छी आबयवला विधानसभा चुनावमे या फेरसँ अहाँ सब नीतीशे कुमारके देखबै? तऽ ई हुनकासँ गप करू। अहाँ हुनकोसँ बात कऽ रहल छियनि, हुनकोसँ बात कऽ रहल छियनि। अहाँ अपन एतेक बात हम नहि कहि सकै छी। अच्छा, जे वर्तमानमे विधायक छथि हुनकर काजके केना देख रहल छियनि डॉक्टर आलोक? एक नम्बर काज छै ओकर। काज केलखिन हेँ पछिला 5 साल? काज केलक हँ, काज केलथि हँ। हँ, ताहिमे केलथि हँ। तऽ एकटा बात कहू बाबा, जे 125 यूनिट जे नीतीश कुमार बिजली फ्री कऽ देलखिन हेँ, तऽ ओ नीक केलखिन हेँ? ताहिसँ फायदा भऽ रहल छै लोकके या फेर खराब? फायदा जरूर फायदा छै, आम जनताके तऽ जरूर फायदा छै। फायदा भऽ रहल? हँ हँ, बिजली फ्री छै, अन्न फ्री छै, ओ तऽ टका सब से दए रहल छै हजारक हजार, ओकर चर्चा छै। राजा एहने हुए। राजा एहने। अच्छा, अहाँ जे टकाके बात कऽ रहल छियै तऽ पेंशन भेट रहल छै अहाँके? पेंशनके उम्रमे छियै? हँ हँ। ओकरो 400 से 1100 तक कऽ देलखिन हेँ, तऽ ओकरा केना देख रहल छी? नीक भेलै। एहिमे किछु प्रगति भेलै जे ओहि गरीब आदमीके जे ओ भेटलै 1100, तऽ जएह किछु राहत भेलै। इएह देख रहल छियै। आर ओकरा आगाँ राहत भेलै। 400मे नहि होइत रहै, ताहि दुआरे 1100 दै छै तऽ जथो साज नून तेल सब तऽ भए जाइ छै। तऽ ई विपक्ष कहि रहल छथिन जे उएह सब कहलखिन तखन जाकऽ ई वृद्धा पेंशन या पेंशन बढ़लैए, आओर तकरा बाद जे छै जे विपक्षके इएह दावा छनि जे नीतीश जे जे ओ कहि रहल छथिन, नीतीश कुमार से से कऽ रहल छथि, तऽ तकरा की देख? हँ, एहिमे कोनो दू मत नहि यऽ, ओकरे टा पड़त। सभगोटा सब दिससँ एकदम ओकरा पर बरम्बू छै, देतै सब ओकरे। मतलब अहाँ सब नीतीशे कुमार? हँ, हमसब मोदीसँ सम्पर्क छियै, बस मोदी, नीतीशसँ नहि हमसब सम्पर्क छी। ओ की देलकै नहि देलकै, एहिसँ हमरा सबके हे भैयासँ गप करू। आओर की नाम भेलै? हमर नाम भेलै प्रमोद नाथ खाँ उर्फ भगवान जी खाँ। तऽ नीति अहाँ सब कहि रहल छियै मोदी मोदी, तऽ एखन जे जीएसटी मे ओ बदलाव केलखिन हेँ, तकरा केना देख रहल छी? ठीके कए रहल। हमसब तऽ किसान आदमी छी, हमरा सबके जीएसटी से की लेनाइ देनाइ छै? महगी बढ़ै छै तऽ खरीदू, तऽ सरकारो पैसा दै छै। 1100 पेंशन कए देलकै, गरीबके गुजर जाइ छै, गहूँम चाउर दै छै। खाली खराबीमे खराबी की केलकै हँ तऽ अहाँके ई जमीनके आब सोचियौ जे 1902 ईस्वीमे सर्वे भेलै, कए बेर बनगाँवमे आगि लागलै, घर खसलै, लोकके कागज भरि राति पानिमे फुलि गेलै, कागज नहि छै ककरो जिम्मामे। 1956 तक रहै अहाँके राज दरभंगाके बनैलीके, ओकर रसीदके मानि नहि दै छै, कहै छै ओहिपर दाखिल खारिज राजमे होइत रहै, रजिस्टर टू दर्ज होइ ओतऽ। ओकरा पीठपर खाता खेसरा देल छै, जमाबंदी देल छै, सी ओ लग बी डी ओ लग जइयौ, कहती तो 10 रुपैआ में बनता है। सब जमीनके बिहार सरकार घोषित हम करेंगे, केवाला देखाइए, आब अहेँ हिस्सेदार छियै, अहाँ अपन दाबिके राखि लेलियै, सार घुम ककरो नहि दए रहल। आब देखियौ, 20 बीघा 21 बीघा जमीनके हमर एकटा पर्ची नहि छै, उएह राज बनैलीके दाखिल खारिजके रसीद छै, बुझलियै? ओकर ई मानि नहि दै छै, जमीनपर हम जोतदार छियै। तऽ ओकर किछु आओर उपाय तऽ बताबैत हेतै ने? एखन जे भऽ रहल छै काज, ताहिमे बहुत रास उपायो ओकर हेतै। उपाय, ओकर उपाय सरावगी जी एहिठाम कहलखिन रहै जे कुछ मदद हम लोग करेंगे। एहिठाम जे लक्ष्मीनाथ उत्सव मनायल गेलै कृष्णाष्टमीमे, कहलकै कुछ मदद करेंगे, लेकिन की मदद करतै? एहिठाम ककरो कागज जे छेबो करै तऽ ओकर भाय दाबि लेलकै। ककरो बाप कहि कऽ नहि गेलै, केओ नूनके पुड़िया बना कऽ बेच देलकै, ककरो बच्चा फाड़ि देलकै। तऽ आब ओ जमीन तऽ लोकके ई रहऽ देतै नहि, कहै छै नहि ओ तो बिहार सरकार का हुआ। तऽ अहाँ सबके जे विधायक छथि डॉक्टर आलोक रंजन, हुनकर काजके केना देखै छियनि 5 सालके? नेता रहै संजीव झा, नेता रहै रमेश झा। अहूँ सब मोदियेके नाम पर वोट दै छियै? हँ, हमसब मोदियेके नाम पर वोट दै छी। आ हमसब एक बुझियौ तऽ ई गाँव शुरुएसँ जनसंघी छै, बुझलियै। वएह दीपक छाप आ घड़ा छाप जे रहै ओही दिनसँ एहिठाम थोड़बे टा ओ पुबाइ टोलमे रमेश झाके घर रहै तऽ ओ टोलिया वोट दै ओकरा। लेकिन एहिठाम अहाँके एम्हर जते जेबै दक्षिणबाइ टोल पछबाइ टोल ई सब जनसंघी छियै। कुत्ता जे खड़ा हेतै ने भाजपाके नाम पर तऽ ओकरा वोट देतै आ कांग्रेसवलाके वोट नहि देतै। तऽ काजसँ खुशो नहि छियै आ मोदीके नाम पर वोटो देबनि आ विपक्ष सेहो कहि दै छी। मोदी तऽ काज केलकै ने, ई स्कूल बनि गेलै, रोड बनि गेलै, कतऽसँ बनलै से कहियौ। मोदिया जहन टका दै छै तहन ने ई वृद्धा पेंशन बढ़ेलकै नीतीशे देतै, हँ कि पैकेज दै छै ओकरा ओहिपर ओ बढ़बै छै, हँ नीतीश कतऽसँ देतै? तऽ मुख्यमंत्री तऽ बिहारमे नीतीशे कुमार, अगर फेरसँ अहाँ सब हुनके वोट देबनि तऽ वएह बनथिन। ओ आब कतऽ बनतै? ओकरा तऽ देखबै ने गवर्नर बना कऽ आसामके भेज देतै। ओ खाली इलेक्शन टा हुए दियौ ने, ओकरा नहि रहऽ देतै। आओर भाषा लागलै आब। अहाँ सब तऽ खुद चैनलवला छी, अहाँ सब तऽ खुद देखै छियै जे बाजै छै किछु। एकटा औरतवला गप उठलै तऽ ओहिमे आङ्गुर दऽ दे इशारा कए कऽ ओ विधानसभामे बतबै। तऽ हुनका बदलामे कोन चेहरा अहाँ सबके लगैया जे मुख्यमंत्री पदके लेल उचित? ओ मोदी अमित शाह अपन चुनि लेतै ने, ओ ओकर सबहक काज छियै। मतलब अहाँ सब मोदीके नाम पर एक है वोट देबै? हँ हँ, एकतरफा वोट एहि गाँवमे पड़ै छै। हँ, एहिठाम खाली गोइ। एकटा बात कहू बाबा, जे आरजेडी या राष्ट्रीय जनता दल महागठबंधन से एते डर किया, ओहि सरकार से डर किया होइ छै? युवा चेहराके मौका किया नहि देबऽ चाहै छी अहाँ सब? ओकर तऽ सरकार 15 बरख देखल ने छै। अहाँके गाड़ी पर चढ़ि कऽ पैदल चले मनहारमे हार पाँजर टूटि जाइतियै। सहरसा टाउनमे रहै भरि डाँड़के गड्ढा सब, चोर डकैती किडनैपिंग जानसँ ऊपर होइत रहै। आर सी राम डॉक्टरके किडनैप कए कऽ लए गेलै उठा कऽ पटनामे जे रहै। कतेक सहरसोके मरबाड़ी भागि गेलै। क्राइम तऽ कम छै, किछु एम्हर बढ़लै हँ, इलेक्शन लए कऽ बढ़लै हँ। जे मुख्यमंत्री बनतै पावरमे एतै तऽ ओ जोगीवला ढर्रा पकड़तै।